तऽ की यौ श्याम हँ, की केना भेलै? ठीके छलै पूरा। ठीक छलै ने? हँ। आँय, कथी ठीक छलै यौ? ई श्याम जी के जे है ने बेलचट, हूँ, बाप रे बाप, बुझाइ है कन कि ये कहियो यार बुरी हालात भऽ गेल छलै। छलै ने दोस्त? ए, हँ। अच्छा चलू, आब मानि लू इमरजेंसी छलै तें ने यौ। हँ, इमरजेंसी तऽ होइ रहै तऽ तब ने अपन भाई श्याम अपन काम केलक यऽ। की यौ हँ, श्याम? सही बात है। हँ, की हूँ, आब गाँव घरमे देखियौ, अपना आरके सनातन धर्ममे आब केओ मरि जाइ छै तऽ ओहिमे केश आर कटाबऽ पड़ै छै, तऽ ओ ठीके बात छै। नहि, हँ, ई तऽ बात की? सही है कन। हूँ। की श्याम? हूँ। तऽ की भेलौ गर्मियो रे? के वजह से छलै। नहि किछो। गर्मी तऽ हेबे है, गर्मी देखै छियै काफी, कते गर्मी है ने? गर्मी तऽ गर्मी बहुत है। सौंसे गर्मिए गर्मी है। जतऽ जाइ छी ओतौ जाइ छी तऽ ओतौ गर्मी लगै है। तऽ गाछी ओतऽ मे जाइ छी तऽ ओतौ गर्मी लगै है। तऽ हम अहाँ तऽ खाली गाछी मे तऽ गाछिए मे बैठ कऽ एली ग एकदम आराम से हवा खाय लए। हँ। आनंद के हवा मिले है, जे कहियो मिथिलावासी सब आनंद के हवा मिले है। यौ मिथिलाके वासी सब, अहूँ आरके हवा एहन शुद्ध हवा चाही तऽ गाँवमे आबि कऽ रहियौ, गाँवेमे शुद्ध हवा मिलत, शहरमे नहि मिलत। नहि यौ? हँ, हँ, ए, एकदम सही बात बाप है। रे, ठीके कहलियै अहाँ। ठीक कहलियै ने? ए। तऽ आओर आगे की कहबै जे सब आगो छै की करबै? गाँव घर छोड़ि कऽ आगो की करब, चलू। आउ कभी घुमे लाओ, हमर गाँव बड़ सुन्दर छै। तऽ अहाँ जे केश कटेलियै तऽ माथा हल्ला बुझाइ है? ए बाप रे बाप। आँय? हँ। ठंडा हमरा आरके ठंडा तऽ लगै यौ, बुझियौ, गर्मी मे भी ठंडा सुनू लगै ने, है। माथा पर बुझाइ है क्या कुंटल है लाधल। एकरा नहीं, तऽ आओर नहीं। पगड़ी बान्हने है, बुझाइत होते कते है लाधल। ए, हूँ? अकला में जे मजा है। हूँ। माल नहि खाली लग देखे। एकदम शुद्ध एकदम हवा लगैत हो छिछैल कऽ ने ए, माथमे। साबुनो नहीं अटके है। आँय? साबुनो नहीं अटके है। करू तेल लगा लेब श्याम। आँय? हँ। करू तेल जे प्योर सरसों के तेल जे है। हँ, सरसों के तेल लगायल जाय माथमे, जल्दी केश बढ़त। अच्छा अच्छा। हूँ। आब चलू कनि लगेबै। आब कनि काटि के कनि सोना कथी कथी।